से अभिनंदन करें इस क्षण का, जो बेहद खास, बेहद विशिष्ट यह क्षण। न केवल मिथिला व बिहार बल्कि ये राष्ट्रीय स्तर पर अपने नेतृत्व कौशल, विद्वता एवं सेवा भावना से विशिष्ट पहचान रखने वाले और मुख्य अतिथि के रूप में सम्मानित मंच पर शोभायमान माननीय सदस्य राज्यसभा एवं अध्यक्ष संसदीय स्थायी समिति श्री संजय कुमार झा जी से सादर निवेदन कि वे आज के ऐतिहासिक घड़ी में हमें दिशा बोध प्रदान करने की कृपा करें। जेना पटना में म्यूजियम देखै छियै, जे सब बात कहै छियै एकरा ध्यान से सुनबै, ओही स्तर के म्यूजियम एहि बलिराजगढ़ में जाके ओ सारा सामान के लोग लगबै के लेल एतऽ व्यवस्था हेतै और देश दुनिया के लोग दरभंगा एयरपोर्ट उतरि कऽ एहि बलिराजगढ़ में देखैके, जहन एतऽ से सामान निकलतै दुनिया आबि कऽ देखतै जे आइसँ 1000 साल पहिले, 1500 साल पहिले, 2000 साल पहिले ई मिथिला में लोग केना रहै छलै, कहे तते ज्ञान रहै, केना व्यवस्था चलबैत रहै, अहू समय में शहर के केना व्यवस्था रहै। रामायण काल के कतौ न कतौ ई लिंक एहि बलिराजगढ़ से जुड़ल छै। असली बात से कहि रहल छी। रामायण काल जे हेतै, राजा राम के चर्चा होइ छै ने, एखने काल्हि रामनवमी रहे रहे ने भाई, काल्हि रामनवमी रहे, ध्वजा गाड़लियै सब अपना अपना एतऽ। आ एहि रामनवमी के अगिला दिन हम सब जे रामायण काल के लिंक कतऽ रहे मिथिला में, आ एहि बलिराजगढ़ में लिंक रहे रामायण काल के। और एकरा लग के हमरा पक्का पता नहीं, अंदर से एकटा विश्वास अछि जे ई जब खुदाई ठीक से भऽ जेतै, एतुका इतिहास पूरा आबि जेतै, तऽ मिथिला के सच में इतिहास, ई कोनो एक एरिया के बात नहीं छै, ई पूरा मिथिला क्षेत्र के लोग केना रहै छलै, केना व्यवस्था रहे, ई सब बात एतऽ से निकल के एतै। आ नीतीश कुमार काज शुरू केलखिन बिहार में, ईमानदारी से सोचबै कखनो, आ हुनका नहि विश्वास हेतै जे हम बिहार बदलि सकै छी, हुनका रहै ने विश्वास बदलि सकै छी, तऽ बिहार बदलखिन ने भाई। ओ ई तऽ बात भेलै ने जे बिहार बदलखिन। तहिना ई जे एहिठाम खुदाई ठीक से भऽ जेतै, एहि पूरा एरिया के पर्यटन के, शायद बिहार के पर्यटन के, ई कतौ से नालंदा और विक्रमशिला से 19 नहीं रहते बलिराजगढ़ अपन पर्यटन के दृष्टि में। अपन खेती और अपन विरासत, ई दू चीज मिथिला में व्यवस्थित भऽ जेतै तऽ केओ हाथ पकड़ि सकै छै मिथिला के? बतबियौ ईमानदारी से। तऽ हम सब पछुएलियै, कनि समय गड़बड़ रहे, लेकिन हमरो सबके समय आब आबि गेलै मिथिला के समय, और आइ से एकर शुरुआत भेलै। हँ, हम पूरा एएसआई के टीम के, हरिओम जी के, जिला प्रशासन के, बहुत समझदार आपके डीएम साहब हैं, वो फॉलोअप कर रहे हैं, मॉनिटर कर रहे हैं, और हम सब लोग आइ तो एबे कलौ हँ, आइ तो निकलि जायब, लेकिन अगिला बेर एक महीना में जरूर एक बेर हमहूँ देखै लए एतऽ एबै, तऽ ओहि बेर खाली चाहिए पर नहि पठा देबै, किछु और जोगाड़ कऽ कऽ रखबै। इएह निवेदन आग्रह करैत अपन बात समाप्त करै छी। बहुत बहुत धन्यवाद।